नमस्कार, अपने लोकनि के बहुत बहुत स्वागत अछि मिथिला मिरर में। और चूंकि आइ छठम अंतर्राष्ट्रीय योग दिवस छै, विश्व योग दिवस, और एहि योग दिवस के अवसर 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 पर संपूर्ण मिथिलावासी सहित पूरा दुनिया के जे छै से हमरा दिस से हार्दिक प्रणाम, बहुत बहुत शुभकामना। और योग जे छै से योग मात्र एकटा एहन चीज छै जे जकरा से अपना आपके अहाँ निरोग राखि सकै छी, निरोग बना कऽ राखि सकै छी। तऽ एहि विषय पर जे छै से आइ हमसब बातचीत करैके लेल और किछु डेमोन्स्ट्रेशन जे छै से किछु योग कऽ कऽ हमरा सबके अनुराधा देखेतै। और अनुराधा मिथिला मिरर के दुनू प्लेटफॉर्म पर, चाहे ओ हिंदी वाला MM 24x7 होय या फिर जे मिथिला मिरर के मैथिली चैनल्स छै ओहि पर हिनकर वीडियो अपने सब देखने छियनि। योग के क्षेत्र में बहुत उद्यमान बेटी छथि और सीधे जे छै से हमसब अनुराधा के जोड़ै छियनि और तकरा बाद जे छै से फेर हमसब बातचीत के आगाँ बढ़ायब। अनुराधा, बहुत बहुत स्वागत अछि अहाँके मिथिला मिरर में। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। अहाँ सबके प्रणाम, हमर प्रणाम स्वीकार स्वीकार करू। अहाँ सबके international six international yoga day पर स्वागत अछि। हम आशा करै छी अहाँ सब गोटा योग करै छी और आगो करत करत रहब आर अपन शरीर के स्वस्थ राखब और खुशहाल राखब। जी, तऽ छठम योग दिवस छै, प्रायः हमरा सब गोटे के बुझल अइ जे छठम अंतर्राष्ट्रीय योग दिवस छै। तऽ योग कतेक महत्वपूर्ण छै आदमी के जीवन में? हालांकि अहाँ संगे इंटरव्यू जे छै से हिंदी मैथिली में हमरा सब केने रही, लेकिन योग कतेक महत्वपूर्ण छै जीवन में? आइ आइ काल्हि अपन सब लोग, अपन सब गोटा किछु किछु प्रॉब्लम से जूझ रहल छी, चाहे वो मेंटल है या फिजिकल डिसऑर्डर हैत। अपन सब किछो ककरो बात करू, अपन सबके सब सब गोटा ई प्रॉब्लम से जूझ रहल छी। ई सब प्रॉब्लम के सॉल्व करे ला सबसे बड़ा जो मेडिसिन दवाई अगर अपन सब कहू से योग छै। योग अपन सब के किछो कोनो किछु टाइप तरह के प्रॉब्लम से अपन सबके ठीक कऽ सकै छियै योग के द्वारा। योग असली में छै क्या, छियै कथी, अगर हम अहाँ सबके कहू तऽ योग योग it's not physical exercise. ये योग फिजिकल प्रक्रिया के बारे में नहीं है। योग जो है इससे इससे बहुत बड़ा चीज है, ऐसे बड़ बड़का छै चीज छै। योग जो छै अपन सबके शरीर के साथ साथ मनो को जोड़े जोड़े छै, मन और शरीर के मिलान करे छै योग। तो बहुत जरूरी छै अपन सबके कि जाने कि हाँ अपन सबके शरीर कथी छै। हम अपन डॉक्टर खुद ही छी, अपन सब अपन डॉक्टर खुद ही स्वयं होइ। बड जरूरी होइए अपन सबके कि अपन सब अपने आप के जानू और अपन सब अपने आप के समझू कि अपन हम हमर बॉडी में किछु की चीज के तकलीफ छै और ओकरा को दूर कोशिश करू ओकरा दूर करे के। जी, बहुत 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 बढ़िया बात जे छै से अहाँ कहलियै जे हमसब अपन डॉक्टर अपने छी और अपन डॉक्टर स्वयं से जे छै से हमसब अपन चीज के सही कऽ सकै छी। खास कऽ हमरा लगैए जे श्वास पर जे काबू अगर हमसब पाबि लै छी, लास्टो टाइम हमसब ई बात केने रही कि सारा खेल जे छै से ब्रीदिंग के छै, साँस के छै, और जो श्वास के हमरा सब मात्र कंट्रोल कऽ लै छी तऽ बहुत रास एहन बीमारी छै जे इंटरनल खास कऽ जे बीमारी छै तकरा जे छै से हमसब कम्प्लीट ठीक कऽ सकै छी। रेस्पिरेटरी सिस्टम जे छै हमरा सबके, और आइ जे कोरोना जाहि तरहसँ लंग के इन्फेक्टेड कऽ रहल छै या पूरा लंग के सीधे जकड़ि लै छै, तकरा सेहो हमसब ठीक कऽ सकै छी। तऽ एहि कोरोना कालमे, कोरोना महामारीमे जे छै से कतेक कारगर बुझाइया अहाँके जे योगसँ हमसब कोरोना पर या फिर अपन जे इम्यूनिटी सिस्टम छै ओकरा कतेक बूस्टअप कऽ सकै छी? अगर हम अपन सब कोरोना के, तऽ कोरोना एकटा एहन बीमारी छै, ई एकटा छूत छूत अछूत के बीमारी छै बेसिकली, जे हमर लंग्स, जे हमर जे नाक, जे श्वास, जे जे मुँह और जे आँखों के द्वारा अपन बॉडी में घुसै छै। एहि दुआरे अगर अपन सब अगर अपन सब देखू, जे लोग फिट छै, जे लोग प्रॉपर एक्सरसाइज कऽ रहल छै, जे लोग योग के अपना लेलकै ये, अगर अपन सब देखू न्यूज चैनल में या कोनो रिसर्च पर देखू, से सब से लोग सब कोरोना से नहि जूझ रहल छै। अगर हम अपन बात करू, हम डेली एक्सरसाइज करै छी, प्राणायाम करै छी, ओकरासँ की होइ छै, ओ करयसँ की होइ छै? प्राणायाम जे छै अपन लंग, जेना कहलहुँ हम, अपन सबके लंग कैपेसिटी के बढ़बै छै, बढ़ाबै छै। अपन लंग कैपेसिटी के बढ़ाबै छै, अपन साँसो बढ़ाबै छै। आओर बहुत जरूरी अछि अपन सबके अपन साँसके जाननाइ, हम कते साँस लऽ सकै छी। अगर अपन लोग अगर साँस पर हमसब अगर कंट्रोल कऽ लेलहुँ, कऽ पेलहुँ, साँस पर जीत कऽ पेलहुँ, अपन लोगके कोनो तरीके के बीमारी नहि छू सकै छै। बड जरूरी है अपन सबके कि हमसब साँस के जानू, समझू और साँस के कोशिश करू अपन के अपन ओकरा कंट्रोल करे के। बहुत सुंदर, बहुत बढ़िया। साँस कंट्रोल कऽ लै छी, अपन लोगों के मेटाबॉलिज्म बढ़ते, मरि जेतै। बिल्कुल। तऽ साँस पर जे छै से हमरा लगैया जे किछु डेमोन्स्ट्रेशन कऽ कऽ जे छै से अगर हमसब देखा दियै तऽ बहुत सुन्दर, जे ब्रीदिंग मतलब साँस, लम्बा साँस लिअ, साँस के होल्ड करू, कतेक काल होल्ड कऽ सकै छी, ताहिसँ की हेतै जे लंग्स जे मानि लिअ बहुत गोटाके जे डैमेज भऽ गेल छै, जे सिकुड़ि गेल छै, ओकरा प्रॉपर एयर भेटतै आओर ओहि तरहसँ जे छै से फेर फुलतै। तऽ ई सबसँ बड़का एक्सरसाइज छै जे मेडिकली टेस्टेड छै, जे डॉक्टर, जे बढ़िआँ बढ़िआँ डॉक्टर छथि, ओ अहाँ सबके कहै छथि जे साँस डीप ब्रीदिंग करू आओर ओकरा जे छै से फुला कऽ राखू सीनामे, कते काल राखि सकै छी। जनरली लोग 30 सेकेंड, 35 सेकेंड, 40 सेकेंड, 45 सेकेंड, 1 मिनट, हमसब 1.5 मिनट तक, 1.75 मिनट तक राखि सकै छी। तऽ ई डिपेंड करै छै, ई अभ्यास के चीज छै जे अहाँ जतेक अभ्यास करबै ओ चीज अहाँके लंग्स ओतेक फुलैत चलि जायत। और खास कऽ दिल्ली सन शहर में अगर अहाँ रहि रहल छी तऽ अहाँके रेस्पिरेटरी सिस्टम, खास कऽ श्वास से संबंधित जे चीज है, ओकरा एकदम दुरुस्त रखबाक है। और लंग डिजीज का एहिठाम एहि दुआरे बेसी छै कि एहिठाम प्रदूषण के मात्रा बहुत बेसी छै। तऽ हमरा सबके लंग इन्फेक्टेड होय के जे खतरा छै से दिन में 20-25 टा जे सिगरेट पीबै छै तकर बराबर डिजीज जे छै से एहिठाम नॉर्मल आदमी के छै, कारण एहिठाम प्रदूषण एतेक बेसी छै। लेकिन चूंकि जे 3 महीना के लॉकडाउन रहलैया, एहि लॉकडाउन में बहुत हद तक प्रदूषण कम भेलै, मुदा फेर गाड़ी घोड़ा आब चलऽ लगलै तऽ ओ धीरे धीरे जे छै से ओ स्तर ओहिमे PM10 और PM2. जे छै से 5 ई सब एनाइ शुरू भऽ गेल छै। तऽ ओहिमे हम चाहब जे किछु डेमो जे छै, किछु डेमोन्स्ट्रेशन दऽ कऽ अहाँ जे साँस पर अनुलोम विलोम या कपाल भांति या की कयल जाय, ताकि जे छै से अपन रेस्पिरेटरी सिस्टम के, श्वास प्रश्वास जकरा कहै छियै मैथिली में, तकरा हमसब ठीक कऽ सकै छी। अगर हम साँस के बात करै कर करू तऽ साँस जे छै, जेना हम कहलहुँ, अगर इंसान साँस पे कंट्रोल कऽ पेलकै तो ओ इंसान किछो कऽ सकै छै, because ओ अपन शरीर के कंट्रोल कऽ सकै छै। आसन जरूरी छै हम फिजिकल एक्टिविटी के सुधारे लए, बट साँस जे छै, प्राणायाम जे छै से हम अपन सबके मेंटल डिसऑर्डर से मुक्ति करय मे हेल्प करै छै। जो साँस जे छै से हमर स्ट्रेस लेवल के डिक्रीज करै छै। और आइ आइ अगर हम आइ के बात करू, आइ के युग करू, अपन सबके सब लोग किछु तरीके के जूझ रहल छी, चाहे वो बच्चा के एग्जाम के स्ट्रेस हो या बड़का के जॉब के स्ट्रेस हो, अपॉर्चुनिटी के स्ट्रेस हो, महिला के स्ट्रेस हो, हर इंसान किछु ना किछु तरीका के स्ट्रेस से जूझ रहल छै। स्ट्रेस एकटा टाइम टेबल में घुस गेलै अपन सबके टाइम टेबल में। अब स्ट्रेस के दूर बहुत जरूरी छै अपन सबके स्ट्रेस के दूर करे ला। तो स्ट्रेस के दूर करे ला अगर अपन सब 10 से 15 मिनट ही सही अगर अपन सब प्राणायाम करे छै करे करे छी, हम सब कोनो तरीके के बीमारी के दूर कऽ सकै छी, अपन जिंदगी के फेरो से खुशहाल छी। हम हमेशा कहै छी कि इंसान, भगवान अपन सबके ई दे देलकै, देलखिन देलखिन है, और हमर अपन सबके रिस्पॉन्सिबिलिटी बनै छै कि अपन सब ई देख उन्हीं उसी ओना उन्हीं तरीके से वापस करे। अगर हम सांस की बात करूं तो सांस के एक्सरसाइज या कुछ कुछ एक्सरसाइज छै, कुछ बहुत ही महत्वपूर्ण प्राणायाम छै जे अपन सबके बहुत बहुत बड़का बीमारी से छुटकारा दऽ सकै छै, जेना अनुलोम विलोम। हम अहाँके कऽ के देखायब। अनुलोम बीमारी के ठीक कऽ सकै छै। अगर अपन सब रेगुलर अनुलोम विलोम करू या नाड़ी शोधन करू, अपन सब कैंसर जेना बड़का बीमारियों के मात दऽ सकै छी। आइ काल्हि अपन सब बात करै एचआईवी एड्स। तक के उपाय ई बंद हम उपयोग में बंद होइ छै। 3 तरीका के बंद होइ छै। ओन ओन बंद से अपन सब एड्स जेना बीमारी या पेट से रिलेटेड कोई भी बीमारी के अपन सब ठीक कऽ सकै छी। आब हम अहाँके देखायब कोनो कुछ कुछ किछो हम जी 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 हम पहला हम शुरू करब। हाँ अनुराधा, किछु डेमोन्स्ट्रेशन भऽ जायत, किछु डेमो शुरू करब। हाँ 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 हम वएह दिखाबै छी। अब पहिले अपन सब शुरू करब कपालभाति सँ। कपालभाति में अहाँके की करऽ अछि, जे बिगनर्स छथिन, बिगनर्स सब ई एक्सरसाइज के 10 से 15 सेकेंड ही करू, 15 काउंट ही करू, फेर रिलैक्स करू, फेर शुरू करू। बट जे एडवांस, जे रेगुलर एकरा प्रैक्टिस कऽ रहल छथिन से एकरा 30 सेकेंड 1 मिनट अपन कैपेसिटी से अपन सब कऽ सकै छी। ओके, कपालभाति ला की करे के अछि अपन सबके? अपन सबके सांस लेवे के अछि, सांस लिअ, छोड़ू। अपन सबके पेट के, हमर पेट के देखू। कपालभाति में पेट के मूवमेंट बड़ जरूरी अछि। अपन सबके पेट तरह के छै। देखू, फेरो से देखू, इनहेल एक्सहेल आउट। रिलैक्स, फेरो से इनहेल एक्सहेल आउट। ई छै कपालभाति। अब कपालभाति के उपयोग कथी छै? कपालभाति जे छै से अपन सबके बॉडी प्यूरिफिकेशन में बड मदद करै छै। कपालभाति से लंग्स के प्यूरिफिकेशन, अपन खून के बहाव पर नीक ठीक कऽ सकै छी। अब एकरा बाद हम देखू, हम करब अनुलोम विलोम और नाड़ी शोधन प्राणायाम। अब अनुलोम विलोम और नाड़ी शोधन प्राणायाम होय कथी? एहिमे हम सब एकटा नाक के बंद करब, ओकरा से सांस लेब एंड दोसर नाक से छोड़ब, देन फेर से दोसर नाक से सांस एंड दूसरा से छोड़ब। अब नाड़ी शोधन के अगर हम बात करू, जेना हम कहलहुँ योग के नाड़ी शोधन एकटा महान प्राणायाम छै जे किछो केनो तरीका के बीमारी के खत्म कऽ सकै छै। अगर अपन सब रेगुलर एक्सरसाइज करू ई नाड़ी शोधन के, जेना मतलब हम कैंसर जेना बड़का बीमारी को के फाइट कऽ सकै छी। एंड नाड़ी शोधन जे छै ओकरा कोनो एज के लोग सब प्रैक्टिस कऽ सकै छै। बस कुछ पॉइंट्स के दिमाग में रखऽ के चाही, जेकर हाइपरटेंशन होए से सब कनिक एकरा कम करू या प्रिकॉशंस लऽ कऽ करू या प्रैक्टिशनर्स के अंडर गाइडेंस में करू ई प्राणायाम। नाड़ी शोधन सब एकटा हाथ जे छै राइट नोस्ट्रिल पर रखब, थंब के इनहेल करब लेफ्ट से, क्लोज करब और एक्सहेल करब, फिर इनहेल करब के टाइम पर पेट तक और एक्सहेल करे टाइम पे पेट अंदर जात। अब एकर बाद अपन सब अगर बात करू स्लीपिंग डिसऑर्डर के, हम सब के स्लीपिंग डिसऑर्डर से ग्रस्त ज्यादातर जे लोग छै 18 साल से लऽ कऽ 45 के लोग स्लीपिंग ऑर्डर से ग्रसित भऽ रहल छी, ग्रसित छी अपन सब। अब एकर की सोल्यूशन अछि, केना हम एक प्रॉब्लम के सॉल्व करू? बड़ बड़का प्रॉब्लम छै स्लीपिंग डिसऑर्डर, because अगर स्लीपिंग डिसऑर्डर भऽ जाइए अपन लोगों के, अपन काम करऽ में मोन नहीं लागत, कंसंट्रेट भऽ जायत, अपन सब हमार अपन लोगों के डेडिकेशन लेवल खत्म भऽ जायत, इरिटेशन अपन लोगों में इरिटेशन आबि जायत, फ्रस्ट्रेशन आबि जायत, लेकिन एंड ई सब जे छै ई सब रिजल्ट कऽ सकै छै रिलेशन करऽ में। I can पति पत्नी के रिलेशन होए या बाप बच्चा के रिलेशन हो, माँ बच्चा के रिलेशन हो या दोस्त में रिलेशन हो, ई सब रिलेशन जे छै से खराब होइ छै। क्या इन सब के जो प्रॉब्लम के जो क्वेश्चन, इन सब के जो प्रॉब्लम छै से छै फ्रस्ट्रेशन, इरिटेशन एंड ई सब। तो अगर हम बात करू भ्रामरी प्राणायाम के, से ई प्रॉब्लम के दूर कऽ सकै छै, because ये जो भ्रामरी प्राणायाम छै से हमर अपन सबके कंसंट्रेशन लेवल के स्ट्रॉन्ग कऽ सकै छै, से अपन स्लीपिंग डिसऑर्डर के प्रॉब्लम कऽ सकै छै। एंड अगर आप अपन सब तरीका से स्लीप, I mean sleep लै छी, अपन सब कोनो कुछो किनो तरह के ई जे प्रॉब्लम छै, फ्रस्ट्रेशन के, ई सबके अपन सब खत्म कऽ सकै छी। सो हम आपके अहाँ सबके दिखायब कि केना के करे के चाही। पहले अहाँ सबके थंब के अंदर कर अंगूठा घुसाउ, एकटा आँख पे, एकटा आँख के नीचा, एकटा हिया हिया, इनहेल करू, बस फेरो से करब अपन सब, अंगूठा घुसाउ, एहिठाम राखू, सांस लिअ। अगर अपन सब देखू, अगर अपन सब ई आसन ई नाम देखू अपन सब, तो ई जे अपन एहिमे हम अपन सब बजिंग साउंड निकालै छी, एक भबरा के साउंड अपन सब निकाल रहल छी। ये जो भबरा के जे साउंड छै से की करै छै, ई अपन नर्व्स पे इफेक्ट करै छै, अपन माथा पे इफेक्ट करै छै। से की होइ छै, अपन नर्व्स खुल जाइए, अपन सबके नर्व्स खुल जाइए, जे बड जे अपन सबके ऑक्सीजन लेवल बढ़ा दै छै, अपन सबके इंटरनली अपन सबके स्ट्रॉन्ग कऽ दै छै, अपन सबके कंसंट्रेशन लेवल I mean बढ़ा दै छै। ई प्राणायाम करऽ से पहले ई आप प्राणायाम सुतऽ वक्त में कऽ सकै छी, एकर कोनो टाइम जे सुतऽ वक्त में अपन सब कऽ सकै छी। ई अपन सब जब बैसल छी तहन कऽ सकै छी। अपन सबके बड गुस्सा आबि रहल अछि तहन कऽ सकै छी। गुस्सा आबि रहल अछि, अहाँ से आँख बंद करू, साउंड निकालू कान बंद करके, अपन आपके महसूस करू। अगर अहाँ सब अपन आपके महसूस करऽ लागब, अहाँ सब जानब इंसान छी और अहाँ की कऽ रहल छी। बहुत सुंदर। योग कथी छै? योग अपन सबके जाना के एक प्रक्रिया छै, अपन सबके अंडरस्टैंड करऽ के प्रक्रिया छै। जी, बहुत सुंदर अनुराधा। एहि के बाद जे छै से हम चाहब जे किछु फिजिकली डेमोन्स्ट्रेशन सेहो होय। अहाँ कोन कोन डेमो देबऽ चाहबै से कने कहि दियौ, कारण अहाँके कान से हेडफोन हटाबऽ पड़त और फिजिकली कने मूवमेंट अहाँके करऽ पड़त। तऽ कोन कोन आसन जे छै से अहाँ देखेबनि? ठीक छै, जेनाकि अपन सब जाय, हमर हमर हिसाब से ई जो शो छै से हर ग्रुप के लोग देख रहल छथिन। सो आइ हम जे आसन करब से हम ध्यान में रख कऽ करब कि हर ग्रुप के लोग सब कऽ सकथिन। ताहि दुआरे हम आयुष प्रोटोकॉल छै ओकरा फॉलो करते हुए हम जो एक जो जे आसन योग दिवस पे बड जे योग दिवस जे जे आसन सब लोग कऽ रहल छथिन से आसन के हम आइ दिखायब। ई जे आसन छै अहाँ सबके सब गोटा कऽ सकै छी। अगर अहाँ ई आसन के रोज करब, अहाँ के हर तरीका के बीमारी से, हर तरीका के प्रॉब्लम से बड बड हेल्प मिलत। महिलाओं के बड प्रॉब्लम होइ छै, मेंस्ट्रुएशन साइकिल भऽ गेलै, या अपन सब महिला के में रिप्रोडक्टिव ऑर्गन में बड प्रॉब्लम होइ छै, वेट मैनेजमेंट इशू छै आइ काल्हि के युग में, डायबिटीज, थायराइड, हाइपरटेंशन, ई कोन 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 किछु किछु एक्सरसाइज I mean problem छै जे आइ काल्हि 100 में तऽ 99 गोटा के सबके होइ छै ई प्रॉब्लम। सो एकरा केना दूर करल जाय, इएह हिसाब से हम कुछ आसन सिलेक्ट केलहुँ हैं। अहाँ सब एकरा हमरो साथ अहाँ सब घर में बैसल बैसल अहाँ सब प्रैक्टिस कऽ सकै छी। आइ हम एक एकटा स्टेप दिखायब, पर अहाँ ई एक्सरसाइज के 10 से 15 बार करब तऽ अहाँके आधा घंटा के स्पैन भी पूरा भऽ जायत और साथ ही साथ अहाँके पूरा बॉडी फुल वर्कआउट भी भऽ जायत। सो ई हेड से लेकर टो तक एक्सरसाइज छै, हम अहाँके सिखाबै छी। जी। निश्चित रूप से ततेक काल अनुराधा जे छै से डेमो देबाक लेल तैयार छथि, ओ तैयार भऽ गेल छथि। तऽ हम जी अहाँ डेमोन्स्ट्रेशन शुरू करू। अपन सब हाथों को आगे ताड़ासन। हाँ, ठीक, ठीक है। हाँ, ठीक, ठीक है, ठीक है। या अहाँ सब एकरा क्रॉस करू, स्ट्रेच करू, पैर करू, तो जो अपन पैर के अंगूठा ना जे यंग बच्चा सब जे छै, अगर ओ ई आसन को करथिन तऽ ओकर हाइट इम्प्रूवमेंट, बॉडी स्ट्रेचिंग, ई सबके लिए ई आसन बड जरूरी होइ छै। नेक्स्ट छै वक्रासना। अहाँ अपन लेफ्ट पैर के मोड़ू, स्ट्रेच करू। एकरा ट्री पोज कहै छै, आइ काल्हि के इंग्लिश अपने एकरा ट्री पोज कहै छै। स्ट्रेच करू और होल्ड करू। ई आसन बड यूजफुल छै अपन सबके कंसंट्रेशन लेवल बढ़ाबै। रिलैक्स करू। नेक्स्ट छै पादहस्तासना। अहाँ सबके हाथ के ऊपर लऽ कऽ जाइ छै, जायके अछि। इनहेल करू, सांस लिअ और सांस नीचा जाओ। अहाँ के ध्यान रखो के अछि, अहाँ के बेंड अपन हिसाब से करे के अछि, प्रेशर नहीं देब। अहाँ सब अपन हिसाब से बेंड करू, फिर हाथ के उठाओ। नेक्स्ट अपन सब करब अर्धना। अखन हम फॉरवर्ड बेंडिंग केलहुँ हैं, अब हम करब बैकवर्ड बेंडिंग। अपन हाथ के साइड में रखू, इनहेल करू, सांस लिया, पीछा जाओ। ऊपर आओ। नेक्स्ट पैर का खोलू। देख लिया हम केना कर रहल छी। अपन लेफ्ट राइट पैर का आगा करू, राइट हैंड का नीचा रखू और देखू। अब दोसर पैर से करू, लेफ्ट का नीचा रखू, लेफ्ट हाथ, लेफ्ट पैर राइट के ऊपर रखू और देखू। पीछे ठाढ़ भऽ के आसना सब छै। इससे पहले अपन सब नेक रोटेशन कऽ सकै छी। आ सांस लिअ सेंटर में, एक्सहेल करू, फिर सेंटर में आओ, इनहेल करू। बीच में सांस लिया, घुमाओ, फिर सांस लिया, घुमाओ, सांस छोड़ू, सांस लिया, घुमाओ, सांस छोड़ू, सांस लिया, घुमाओ, सांस छोड़ू। अपन सब बैठ बैस बैसा का आसन अपन सब करब। पहले पैर का थोड़ा रिलैक्स मूवमेंट दिया, तो उसके अप एंड डाउन करू। अब धीरे धीरे पैर को जोड़ू, एक साथ लाओ, ज्वाइन करू, सांस लिया, आराम आराम से सांस लिया, सांस छोड़ू और एकरा होल्ड करू। अपन आपके काम रखू, क्वाइट रखू, शांत रखू, मन के शांत करू। रिलैक्स। अपन सब जे आसना सब जे छै, अपन सब 10 से 15 टाइम कऽ सकै छी। आइ हम अहाँके एक एकटा डेमोन्स्ट्रेशन दै छी। आ ई आसन सबके 10। नेक्स्ट आसना छै उष्ण आसना। आ एना बैसू, ठाढ़ हो, अपन हाथ के पीछा रखू और बेंड भऽ जाउ। अपन अहाँ सबके यूथ लोग एडवांस पोस्चर कऽ सकै छथिन। एडवांस पोस्चर में अहाँके एना के रखके अछि और पीछा झुकऽ के। नेक्स्ट आसन छै शशांक आसन। अहाँके ऊपर के अछि, सांस लिअ और आगा जाकर लेट जाओ और सांस को छोड़ते हुए आगा जाकर लेट जाओ। अहाँ ई पोस्चर में 10 से 15 सेकेंड जे गोटा के शर्टिका के पेन छै, आर्थराइटिस से सब ना करू, प्रिकॉशंस लऽ कऽ करू अहाँ सब ई आसन सब। थायराइड के, डायबिटीज के दूर करै ला सबसे नीक आसन छै, जे सबसे इजी आसन छै से छै वक्र। अहाँके पैर के आगाँ करे के अछि, लेफ्ट पैर के मोड़ू एना कऽ कऽ, राइट हैंड के उठाउ, राइट हैंड के here राखू एंड पीछा घुमू। डायबिटीज ला बड़ नीक बड़ उपयोगी आसन अछि। कॉन्स्टिपेशन आसन करू, पेट से रिलेटेड बड़ बीमारी के आसन ठीक कऽ सकै छै। अब हम अहाँके दोसर साइड से दिखायब। राइट के मोड़ू, राइट राखू क्रॉस कऽ कऽ आ पीछा घुमू। एकर एडवांस पोस्चरो छै, अहाँ एडवांस पोस्चर में पैर के एहिठाम राखि सकै छी एंड तहन अहाँ से अपन सब फोल्ड कऽ सकै छी एडवांस पोस्चर में, और एकरा बेंड कऽ सकै छी एंड तहन एना कऽ सकै छी। नेक्स्ट है वक्रासन। अहाँके लेटे के अछि, पैर के खोलू, अपन लेफ्ट हैंड नीचे राखू, राइट राखू और राइट फेस के नीचे रख के रिलैक्स हो जाओ। एकटा बच्चा के समान अहाँ सबके रिलैक्स होबऽ के अछि। ई अहाँ के पेट प्रॉब्लम, अहाँ के बैक रिलेटेड प्रॉब्लम के सॉल्व कऽ सकै छै। पर अहाँ ध्यान रखू जे इंसान के फ्रोजन शोल्डर होय ओ आसन करे। अब अहाँ डायरेक्शन चेंज करू, राइट के नीचा पर रिलैक्स करू। अब अपन सब चेंज करब, हाथ के अपन छाती के साइड में रखू, सांस लेते हुए ऊपर जाओ, जते अहाँ लऽ सकै छी जते अहाँ कऽ सकै छी ओहि हिसाब से करू। ये अपन सबके कंसंट्रेशन लेवल के बड बढ़ाबै छै, अपन बैक रिलेटेड प्रॉब्लम ठीक कऽ सकै छै। पर एक्सट्रीम बैक पेन में ई आसन के ना करू, अवॉइड करू। काम वेट लॉस के लिए ई आसन आसन छै, सबसे उपयोगी छै ई आसन। अब अपन सबके हाथ के नीचा रखू, अपन थाई नीचा, सांस लेते हुए उठाओ एकरा, होल्ड करू। ई सब होल्डिंग पोस्चर छै, एकरा सबके अहाँ 10 से 15 सेकेंड होल्ड करऽ के अछि। स्टार्टिंग में एक हफ्ता तक 10 से 15 सेकेंड होल्ड करू, धीरे धीरे एकरा बढ़ा के अहाँ 30 सेकेंड 1 मिनटो कऽ सकै छी। और 5 से 6 टाइम अहाँके उठ के बैठ जाय जाबऽ के अछि। बंद करू पैर के, ओपन करू, क्लोज करू, ओपन करू, क्लोज करू, रिलैक्स करू अपन पैर के। अब अहाँ ले जाओ अपन पीठ के बल, लंबा सांस लिया, छोड़ू। पैर छोड़ू। सेतुबंध आसन, अपन एंकल के पकड़ू। अगर अहाँ अपन एंकल के नहीं पकड़ सकै छी, अहाँ एकरा साइड अपन हाथ के साइड राखू, अपन हिसाब से करू। अहाँ के अपन हिप्स के, अपन थाइस के, अपन कमर के सबके उठाबऽ के अछि। इहो आसन के अहाँ 10 से 15 सेकेंड होल्ड कऽ सकै छी। अगर अहाँ के लगैया कि नहीं कनी अहाँ अपन अपन कैपेसिटी के हिसाब से एकरा होल्ड करू। अपन सबके खाना के बाद अपन सब अलग अलग अगरम बगरम खा रहल, अपन सब अगरम बगरम खाना खाइ छी, ताहि दुआरे अपन सबके कॉन्स्टिपेशन के एक बहुत बड़का बीमारी जे छै अपन सबके कॉन्स्टिपेशन से बड अपन सब ग्रसित छी कॉन्स्टिपेशन से बहुत सारा लोग। तो इससे रिलेटेड आसन हम आपके दिखाओ से छै आसना। फोल्ड करू अपन पैर के, अपन पेट के पास चिपका पैर के पैर पेट से पास करू अपन हाथ से और सांस लेते हुए ऊपर आओ। रिलैक्स करू। हम एक और बार करब इस आसन की, आसन के पैर फोल्ड करू, क्रॉस करू एंड होल्ड करू। रिलैक्स करू। ई सब किछु आसन छै जे अपन सब रोज कऽ सकै छी, डेली यूज में कऽ सकै छी। बड नीक, बड नीक आ बड आसान आसन छै। हम इन आसन में फॉरवर्ड बेंडिंग, बैकवर्ड बेंडिंग, हर तरीका के अपन आसन सब हम एमे इंक्लूड कर रहल केलहुँ हैं। अहाँ रेगुलर 10 से 15 टाइम करू, 10 से 15 सेकंड पहले शुरुआत में करू, देन धीरे धीरे एकर जे I mean time limit छै तकरा बढ़ाओ अहाँ सब। और ई सब करऽ के बाद अहाँ सब मेडिटेशन कऽ सकै छी, अहाँ सब शव आसन में रहि कऽ 10 से 15 सेकंड सुति सकै छी। एंड से जे अहाँ आसन के बाद जब अहाँ शव आसन करब एंड तकर बाद जे अहाँके नींद आयत, से नींद अहाँके बड नीक आयत और अहाँ सब बड एंजॉय करब ओ नींद सँ। और अहाँ जे 8 घंटा सुतै छी से ओहि नींद अहाँ कंपेयर करब कि 10 मिनट सँ अहाँके लागत कि अहाँ जन्नत में। बहुत बहुत बढ़िया, बहुत बहुत सुंदर अनुराधा। और हमरा लगैए जे पहिल दिन का जे डेमोन्स्ट्रेशन छलै ओ काफी छलै। और एहि कार्यक्रम के हमसब जे छै से कंटिन्यू करब। किछु गोटा के शिकायत छलनि हेँ जे अनुराधा के दिस सँ नेटवर्क के कनि इशू छनि, तऽ तकरा हमसब शॉर्ट आउट करैत जे छै से एहि कार्यक्रम के हमसब मिथिला मिरर के विभिन्न माध्यम सँ, चूँकि हमरा सबके पछिला 1-1.5 साल से ई प्लानिंग छल जे हमसब कंटिन्यू करी एहि कार्यक्रम के, लेकिन बीच बीच में किछु अड़चन अबैत रहलै, ताहि दुआरे हमसब नहि कऽ सकलहुँ। लेकिन अगर हमसब ऑनलाइन एकरा शुरू करी तऽ हमरा लगैए जे हमसब डेली में या फिर सप्ताह में 3 दिन तऽ हमसब कए सकै छी, 2 दिन 3 दिन कऽ सकै छी एहि कार्यक्रम के। और सब सारा चीज जे छै से एखन ऑनलाइन भऽ रहल छै, तऽ हमरा सबक जे नेटवर्क है ओहि नेटवर्क के और ठीक करी। और ओहिके बाद हमसब जे फिजिकली सोचने रही जे हमसब दरभंगा मधुबनी में जाकऽ जगह जगह पर सेमिनार करब, ओ तऽ करबे करब, और ओकरा से इतर जे छै से ऑनलाइन पर हमसब सेहो काज करब। तऽ अजुका योग दिवस के एहि अवसर पर अहाँ एलहुँ, एतेक रास समय हिनका सबके देलियनि, सब गोटा के बतेलियनि, ताहिके लेल अहाँके बहुत बहुत आभारी। और उम्मीद करै छी जे अपना सब एहि कार्यक्रम के आगू कंटिन्यू करी और रेगुलर बेसिस पर एकरा जे छै से ऑनलाइन हमसब शुरुआत करी। बहुत बहुत शुक्रिया। अहाँ ई योग जे छै से अपन सबके रेगुलर करऽ के अछि, because ई जे छै ई अपन सबके इंडियन कल्चर अछि। और अपन कल्चर के बढ़ाबऽ जे हम अपन कल्चर के बढ़ाब से बड नीक काम छै अपन सबके कल्चर के बढ़ाब। और अहाँ सब अपन आप से प्रॉमिस करू कि अहाँ सब रोज प्रतिरोज योग करब, ज्यादा नहीं आधा घंटा से ही, because ई जो योग छै ई अपना अछि अहाँके। अहाँ रोज अपन परिवार ला काम काम कर रहल छी, अपन अलग अलग सबके सेटिस्फाई करे ला हम सब काम कर रहल छी। के रिस्पॉन्सिबिलिटी अछि, अपन सबके रिस्पॉन्सिबिलिटी अछि कि कुछ टाइम अहाँ सब अपना अपन ला देब। हमरा माफ थोड़ा कमजोर अछि, भूल चूक माफ करब हमरा। नहीं, बहुत बहुत धन्यवाद अहाँके, बहुत सुंदर अहाँ बजलहुँ हैं और धीरे धीरे जे छै और बढ़िया अहाँ बाजऽ लागब और हमरा नहीं लगे जे एहिमे भूल चूक वाला कोनो गप छै। बहुत बहुत धन्यवाद, अहाँ एलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अहाँके। तऽ ई छलथि है अनुराधा झा और योग के क्षेत्र में ई बेटी बहुत बढ़िया कऽ रहल छथि। मतलब भारत के बहुत रास यूनिवर्सिटी में जाकऽ अपन योग पर व्याख्यान दै छथिन, योग के डेमोन्स्ट्रेशन दऽ कऽ ओहिठाम देखाबै छथिन। आइयो भोर से लगातार जे छै से विभिन्न जगह पर काज कऽ रहल छलथि है योग से संबंधित। तऽ उम्मीद करै छी जे बहुत नीक लागल हैत। और कनेक नेटवर्क इशू तऽ छलनि हेँ अनुराधा ओहिठाम, मुदा अगिला दिन से जे छै से हमसब हमर सबक जे कार्यक्रम रहत ताहिमे नेटवर्क इशू के हमसब ठीक करैत और नियमित रूप से जे छै से एकरा हमसब अहाँ सबक लेल, समाज के लेल जे छै से चीज के लऽ के आयब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार सब गोटे के। 10 मिनट अपना 24 घंटा में से निकाली, नहीं किछु अगर कऽ सकै छी तऽ सिर्फ लंबा सांस लिअ, ओकरा रोकू और ओकरा छोड़ू। ई मात्र जे समस्या छै जे खास कऽ संध्या बंधन के जे प्रक्रिया छै अपना सब में, ओ कंप्लीट जे छै से इएह चीज छै, योग छै, मेडिटेशन छै। तऽ एहि चीज के हमरा सब जे छै से अपनाबी और अपन जीवन के जे छै से धन्य धन कृत कृत करी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार सब गोटे के।